हवे हवे बिया तैयार जो तनी जा भई गेलै। कथी कहलिए, कथी कहलिए? सब के अपने बिया भई गेलै, तू बिया तैयार करबो। ते हमरो मन करी बियाह कर के बड़ छटपट छै और बाबूजी ने बियाह कर दी। ते हम तोरा ना रुको ना, जाइब ना पहिले जाइ छै बाबू कते खचारबे के ने बियाह करा त कह दा। हम बियाह करबो दू दिन बाद तू बियाह करिए, बुझली? 9 महीना के बाद हमरो धिया पुता होतै त तोरो धिया पुता होतै आ दुनू के धिया पुता संगे जेतै पढ़े, बुझली? चल। बाऊ। हाँ, हाँ? तू हमर बाऊ छा कि नहीं? हाँ, तो तोहर बाऊ नहीं छियो? नहीं, तू हमर बाऊ छा कि नहीं? तोहर बाऊ नहीं से तो केना भेले? तू हमरा बारे में केना ने सोची छौ त? कथी सोची तोरा बारे में? हमरा उम्र के जते छले छाड़ा सबके बियाह भ गेलै, देश विदेश में जते छले सबके बियाह भ गेलै, हीरो हिरोइन के सबके बियाह भ गेलै, हमरे बियाह नहीं भेलै। काल्हि कहने छी बर तोहार और तोहार रहते, बुझलिए? हाँ। हाँ, बढ़िया जी का सब चीज ई सब एते फलर नहीं पेरिए, कनी आराम से। हाँ, चश्मा लगा लिए स्वैग आ दाढ़ी दाढ़ी सब कनी छोट करा लिए, काल्हि बढ़िया जी का क्रीम त्रीम लगा लिए और तू बर तोहार देखा पसंद कर लो तब चट मंगनी पट बियाह करा देबो। सुन ना, हमरा जे पसंद कर लेते बियाह में कुर्ता सिया देबो ना। ये कुर्ता के कोट सिया देबो तोरा। आ 10-20 हजार रुपया देबो करे सारा सब पियाबो वाला की। नहीं, पियाबो वाला नहीं देबो। हमरा पियल के हमरे पियाबे। मार करा देबी बरियाती में तू। बरियाती में मार देबे तो बरियाती भेली केला। नहीं, हम तो नहीं देबो। हमरा लगे छै तू हमरा सोचबे नहीं कर, हमरा ओते सोचला। तो नहीं सोचती तो केना होत? तोरा बियाह करेबे करबो, ई सब छोड़ ना, ओन्ना कर रो, करे छै। हमरा धिया पुता करे के, बुझल तई से बियाह करा के छटपटाई छी। धिया पुता करबी पहिले कि बियाह करबी पहिले? जिया गाड़ी होय लेकिन करबे। ठीक है, जो काम धंधा करबे नहीं करिया, खाली बियाह बियाह भाई, बियाह है खरे। रा बियाह हो बट करी लेकिन। घर तोहारो आवे वाला है, कुर्सी तुर्सी साफ कर दै छियै। दारू के बोतल के धरने भी, घर तोहार सब भागो जतै। ओ घरवाला सब कतऽ छै? आ, घरवाला। हाँ। ए, ये घर भेलै? ए, अहाँ सब पर तोहार छै, आओ, आओ, अहाँ सब के लागी पूरे व्यवस्था कर देलियै। लेबै? ए, ए, बैठू पहिले। ई एकरा- अरे चोर, कई गांव से लटकैते आइले तू। ए, हम भुतला गेल छलियै तऽ एकरे पकड़लियै रास्ता में, बैठू। इहे बतेलकै हमरा। ई हे? बड़ा सुंदर ननकीर भाई, ककर है? है यो, है गांव के। भाई जो खैनी मांगे चले रास्ता में। खैनी मांगे चले रे? ना। ई, सबका अपने रखा। केला। हमहूँ बैठ रहै छी कनी। बैसू ना, अपने के घर भेलै। की कनी परिचय दियौ, केना छै लड़का, कथी की केना? ए, लड़का तऽ एक नंबर। कहने चलिए हम तेहने है। लड़का में कोई काटे वाला कमिए नहीं हुए एकरा में। हाँ। हम्म। देखाओ। ओहन लड़का दुनिया में हमरा बुझाइ होबे नहीं करते सर। आप देखाओ कनी, देख ली छी लड़का के। देखाइए दिए? नहीं, नहीं, रुक जाओ। कहलियो भूख लागल हेतै, कि भोरे से नहीं खेने छी। हमर मन के बात अहाँ कहि दैत रहै छी। मंगा। कहलियो नाश्ते मंगा लू पहिने। आँय? नाश्ते। नाश्ता यौ, नाश्ता मंगा लीती पहिने। तू ले की सब? लू, लू। क्यों ले भी रे? बिल्कुल नहीं लागल है। बिस्कुट खाओ तबे बिस्कुट हम लड़का के लऽ के अबै छी। हाँ, बिस्कुट। ओते दूर से बरदुआर में बिस्कुट खाई लिया। तो का सुन? हम कहली होते खाना वाना भात तरुआ तरकारी सब सब होते, हम नहीं रहबै ला। हे, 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 भाई, हे, हे, बैसल है, है। बैसा, बैसा, हाँ, जे व्यवस्था देखै छी, मिल वाला देता, मिलाइए दे, बैसा, बैसा, उ ओते देर में बिस्कुट खिएलकै। खा ले, खा ले, कते होते, गरीब। होते, अभी, अभी। गरीब दुखिया नहीं देखै आती ना खाना, आती ना। अब बुझा ना बात के। ए मगरून जी, कते टाइम लागल अइयो ने ये जजमान लऽ के। ए टका, ए टकला, ए। समा तस्मा पेर ले चल ना, कहलियो बड़ तोहार आइल कनी। आ गेलै। नहीं आइल। आइल। पानि कनी पेरने छै। ओते खुशी छलै बियाह के चक्कर में, पानि गाँव छै। आते पानि पेर के भाई। लड़का अभी तक ले नहीं आयल, कनी खत्म भ गेल। केहन लगै छियै? हाँ, ठीक लगै छै भाई, ठीक हो। इहे सब हतुआर है? हाँ, इहे सब है। राम राम। धार्मिक लगे पूरे अरे गांव घर के तो होते मंदिर में पूजा पाठ करते होते। भोरे भोरे उठ के स्नान तस्नान कर ले। एकर वेशभूषा देखे न लगे कि इच्छा के बुझाय पोलियो तोलियो लागल। देखे छो बेइज्जती करियो। है नहीं कथी कर, सीधा ठार रह ना, सीधा पूरा सीधा, ई नीचा ई नीचा। हाँ ठीक हो। हमरा तो बुझाय साइको लगी ठीक नहीं, चेंज नहीं लगी। ए किया नहीं दे रे? रे चेन नहीं लगा लिया, चेन नहीं लगा, सीधा रहो। हां हां ठीक, आप ठीक लोग। लड़का बड़ बड़ शान के है देखी, लड़का के बॉडी बॉडियो है। ए शॉटो फायर लेबे आराम से। दिन में 6 गो के रखै छै, 6 गो के रखै छै दिन के। कहलिए लड़का में कोनो खूबी हब तो देखाओ। खूबी? हां नाच करबी लड़का के टकला से लके नीचा तक खूबी है। पहले परिचय कौन बहतुआर के बजेने चाहो? हां परिचय परिचय देबे करती पहले। ठीक हो तो सीधा रह ना, जे सब पूछ तो से मात्र के है। हां त परिचय नाम बताओ अपने के की भेल। आदरणीय हमर फादरनीय अहाँ सब, हमर नाम भेल नहीं, पहले हमर बाबू के नाम भेल मकरून, ओकर बेटा हम टकला। हम पढ़ने छी राति तक, रातिमे जाइ छलियै, रातिमे सुति रहै छलियै, दिनमे घरे चलि अबै छलियै, फेर रातिमे जाइ छलियै, फेर रातिमे सुति रहै छलियै, रातिमे जाइ छलियै, दिनमे चलि अबै छलियै, फेर रातिमे जाइ छलियै, दिनमे चलि अबै छलियै, फेर रातिमे जाइ छलियै, फेर दिनमे चलि अबै छलियै। ऑर्केस्ट्रा में आयल छियै? ऑर्केस्ट्रा कहै है? ऑर्केस्ट्रा में नहीं कहै, ओते भरभराइ छी कैला तो कल परिचय नहीं तो दिया ही नहीं। एते एते जल्दी परिचय देबे नेता बने के है कि हैं? ओ छोड़ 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 उ चीज सब छोड़ रे, आराम से बात ना, आराम से। कते बौआ कते क्लास पढ़ल छी कहि दो। एगो त आ कोन स्कूल से पढ़ने छियै? आरी बारी से। आरी बारी? कोई जाइ छलै आरी बारी में? अपना तो बाल कथी में पढ़े छलै। ए नहीं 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 से त ए भगा गा नहीं नहीं इहो पढ़ल पढ़ै छी कथी में पढ़ल? ओकरा से बेसी पढ़ल। कते क्लास में पढ़ने छी? त दोनों बराबर छै। जो खड़ा हो, खड़ा हो। कोने रह अब ए बढ़िया जी का कही, बढ़िया जी का बियाह होतो। तू त आरी बारी से नहीं पढ़ने छियै? हां आरी, हां आरी बारी। आ तू कौन से पढ़ल छी बुआ? बाल मंदिर। देख ठीक हो। कल नाइप ली छी कई बीघा के लड़का। हां नापो नापो नाप लो। ये हां की है ना लड़का? हां एक कितना करी है ए कोनो बीमारी उमारी है वो लड़का के? कथी कहू? 1 2 3 5 हमरो से बड़का है। नहीं छाटू एक छाटू छाटू बड़का में एकरा में सब चीज ठीक है। बड़ बड़का छाती 46 के है। ए हमरा पसंद है लड़का, हमरा पसंद है। ए गेट उठ के ना कौन के साइकिल छे? कौन अभी छे? ओए ये बियाह नहीं। लड़का के शायरी तायरी मार अभी कि नहीं? हां ओए में एक नंबर बेटा, शायरी मार के सुना दे। तो अर्ज किया है। ए तो अर्ज किया है। घर का तो बुआ बुआ घर don't disturb English में पढ़ला है। तो अर्ज किया है। वाह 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 वाह। मच्छर ने मुझको काटा। अच्छा वो उसका जुनून था। अच्छा मच्छर ने मुझको काटा हुआ उसका जुनून था। मैंने खुजली की ये मेरा सुकून था। अथी ना होगा घर में मच्छर धूप ना होगा। ए चाहकर भी मैं उसको मार ना सका क्योंकि उसकी रगों में मेरा ही खून था। बच्चा के बुझाई बियाह भ गेल गाड़ी से नहीं बियाह हुआ नहीं दिया बुता के नहीं हमें बियाह होई जकर कहीं हम रगों में हमारा खून था नहीं वो शायरी में कहल के शायरी ओना नहीं चला केकर खून चल बुआ कहि दा कोन डायलॉग मार देत रही छी तू केकर खून रहे लाल खून रहे हमर खून छलै शायद मूर्ख बकलोल छोड़ उ सब डांस कराबी हो। नाच करै छी। ऑर्केस्ट्रा करै छी। नो नहीं स्टेज प्रोग्राम करी स्टेज प्रोग्राम करै छी। नाच के ए बेटा ये मेरा अड्डा ए बेटा जन्ना जन्ना पीस देबू पीस देबू। आराम भऽ गेलै, बेसी नाच नहि कर, पूरा पीट लगा। छक्का जगह डांस करियो ना। घंटा का सीधा ना फुराइट देबे। नहीं। नहीं नहीं, मतलब कनिको विचार नहीं मतलब लड़का हम बाजै के। मतलब हम देखने छलियै ऑर्केस्ट्रा भेल छलै तऽ अहिना डांस करै छलै कि, तब हम कहलियै आगे। ऑर्केस्ट्रा में ना। डांस तऽ नीके करी हवा, लेकिन कभियो कभियो फ्री टाइम भेटती ना तऽ ऑर्केस्ट्रा सब में भेज देबै, जोर ढवा तऽ 2-4 हजार। ताली सेहो खतरनाक बजबै, पीस देबै। नहीं, ठीक है, चलो बुआ। जमीन कते है अहाँके? जमीन भरि गांव हमरे खेत है। प्रधान जी के तो कथी अलुआ। वो जी। ओकरा ओकरा से बेसी हमर सुन है। ना, हमार गांव के प्रधान बड़ दयालु, जमीन दे दे सबके फ्रीए में। हमू मंगलिए दाना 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 तो दऽ देलकै। बस। ओकरा ट्रिक। ओकरा पास सेकंड नंबर में हमरे जमीन है सिमरी में। एना कहियौ ना। आ घरारी कैटा हवा घरारी? घरारी एगो मिल 56 गो। ए गैन के एगो मिल वाला, एगो ट्रैक्टर रखै छी से, आ डोजरो वाला हो ना। ओ पोखरी, पोखरी के साइड में। पोखरी। जा, बड़ धनिक लगे। पोखरी, हाँ। बुझि 16 गेलै, बुझि 16 गेलै, गो बुझि 16 गो गेलै। जमीन। ठीक होते लड़का। लड़का तऽ ठीके है, बड़ धनिको है। पैसा मांगला पैसे नहीं, लड़का भेटा नहीं सकती पागलो इनका तो चल पैसा तो है। हाँ, पैसा तऽ है बहुत पैसा। बुआ, तऽ कहलियै बियाह में कुछो लेबो करबो तऽ ओते हो, तऽ आप कथी लेबो बियाह में? रो तो नहीं कही कि तोही कहबी रे, कथी लेबी से तोही कहि दे। दहेज दे कही है। हाँ, दहेज दिया। 2 कट्ठा जमीन दा अपन बहिन दा। रे। तऽ कहलियै मकरू जी, रिश्ता पक्का छौ? सुना ना, सुना ना, तोर बहिन के है तो घुमेबो पैदले, मोटरसाइकिल में तो घुमेबो। डिमांड बढ़ल जाइ। रे, ट्रैक्टर हेबे करे। टेलारी पर घुमा देबै भर। टेलारिये पर जइहे ना ससुराल। छोड़ दम, बियाह नहीं करबो। दऽ दे। आ दऽ दै छी। दऽ दऽ दे, दै छी। दऽ दे। आब, आब, दऽ दै छी, दऽ दै छी। कोन मोटरसाइकिल लेबी सेहो कह दे, बाद में किच किच नहीं करिहे। दुकाटी। काठी कथी के कहिए? दूगो काठी कहलका। सलाई के काठी? तऽ कहते अपने निकलिए दूगो काठी। हम हाँ, भऽ जेतै, दूगो काठी भऽ जेतै। सलाई 2 रुपया में सलाई नहीं दी। हाँ, तऽ हो, दूगो काठी कल दऽ देबै। हाँ, ले। देखो ना, 2 काटे का कते लाख में पड़ी। कते पड़ी? दू काठी। कथी आ के के कहिए? रहे भाई हमर सबके। फटफटिया है कि तू सब की जाने गेलो, बूढ़ पुरान सब मूर्ख बकलोल। कते पड़ी से कहबी, कहबी तब ना। लगभग 10 लाख पड़ित होते बस। हमरा सबके नहि उछल। जमीन जमीन बेचे पड़ती। हैं? सरकार जमीन बेचे पड़ती मिला। हमारा एके गो बेटा है, अब जे देबी से आप दैये दियौ। मिला के कहियो ना मिला के। कनि। दू काठिए लेबी तऽ? एगो काठी दऽ दै छियै। कि एके गो काठी देबै? तू एगो टांग पर चलबो? एगो टांग पर केना चलबो? तैसे हमरा 2 काठी चाही। पूछो लड़का के, राजदूत चल दे। राजदूत, राजदूत लेबे? हम्म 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 राजदूत मोटरसाइकिले होय है? हाँ। हो। हाँ। हो, आप जे डिमांड करती से हम दऽ देबै अब। अरे आब ओके भऽ गेलै? हाँ, अहाँ आब तरफ से। आब भऽ गेलै, हाँ, आब भऽ लू तऽ आब भोजन वोजन सब दियौ, आब भूख लागल बड़ी खाके भोरे से निकलि हाँ, छी। हाँ, भोजनो दियौ। कहलियै। साइड हो, कनि खिया दै छियै। लड़का बड़ शान के छै। लड़का बड़ अथी लगी। फेरो लोन मिलाई के देबी। खाओ। तोरा कहै छलियै। कहियौ। हम नहीं अइबे, अइले नहीं अइबे। केकरा? ले खाना खेल के नहीं कथी तरुओ भात, ऐसे बढ़िया हम घरे खा लेती तरकारी भात। जो घर जा। भैया के ले काम आब ने काम देख भऽ गेल। सुने भैया। हम चले जाइ छी, ला तू ही सब खा, तू ही सब। ले बात रिश्तो पता बोले आप कर ना। लड़को तो बढ़िया है। थोड़ी मिनट आप जाइ छी। गोर लागलै ना। टकला झुकेगा नहीं। ए, झुकेगा नहीं, गोर लगेगा ना। एगो बात कह के छल। कथी? लड़का के इज्जत नहीं करो। ढौए ते एकर कथी? ओहो बात बन शान के है, लड़का जे है बड़ शान। ढौआ जब भऽ गेलै आर कथी चाही ना? दारू आरू तऽ नहीं पिए ना? ना। लड़का उ पीबो कहतो तऽ फरक नहीं पड़ै। छोला मात्र मारला। ढौआ भऽ गेलै, सब मैनेज भऽ जेतै। चल दी। चल निकली छी आब हम। हाँ, तऽ ठीक जाइ छी है। तऽ। लू जाइ छी, नमस्ते। गला नहीं मिलबे? आँय? अहाँके बाप से मिलबै? गोर कहाँ से लगबे नहीं मिलबै? करै छियै, गल्ला मिलाबै छियै, हैं? सब पूरे बस। नहीं नहीं नहीं, छोड़ो छोड़ो, चलो। जाति के मार देबी ओकरा रे, तो रे तो रे रे मार देबी तो ओकरा। कहै छी बियाहे कर। उहने दबा के राखऽ पड़े एकरा सबके, तब ने इज्जत करते। तू बुझबे नहीं करी छो। तोरा तऽ बियाहो नहीं होय तू बढ़िया बर तोहार। ना नहीं होते, पूरा दुनिया से लड़ लेब हम बियाह करे के लागी। चेन तेन कथू लगा के नहीं छै, हाफ पेंट पहिर के चलि अबै छै। बिस्कुटो भऽ अगर खा गेलियै तऽ भूख लागल छलै। हमरा नहीं भूख लगी है? भूख लगी। हमरा नहीं जान, हमरा नहीं पेट। बियाह करे के हो। रे, रो घर जो।